हाँ भैया। देखिए अभी ईटा पाथे के समय चले ले। आ लगन सब छै ना, अखन घर द्वार बनवे के समय छै, अखन दीपावली सब आबे वाला छै। हाँ, ताहि दुआरे जते ईटा छै गोदाम में हाँ। सब टाका सेल कए देही। कह देबै भैया। आ सुन ना, कह ना। भगवानपुर, झौरी, पथराही, लोकही, महादेवा, हाँ। 5 गाम से 5 आदमी 3-3 ट्रैक्टर के दर से ऑर्डर करना छे। हाँ। एकरा छे ट्रैक्टर वाला के कह के हाँ। आ टोटल ईटा के ओकरा दरवाजा पर पहुंचा दे। आ चलिया। सुना ना, किलो हिसाब से बेचबा कि ट्रैक्टर में तो घाटा लग जेतौ। अरे एते दिन से काम के लिए बरेन में भूसा भरल छ, ईटा कहाँ किलो हिसाब से बिकले या? हम कहले बेसी बेनिफिट हेतै भैया। ट्रैक्टर ट्रक हिसाब से। आ तू अपना बरद के नाके में के नाचबी, काने में के नाचबी, एकर कोनो बात छै यार? से तऽ नहि कोनो बात छै। तू लेकिन बिजनेस करे लायक योग नहीं। तोरे से सिखबै भैया कोनो चीज। एकटा बात बुझ ले। की? एक नंबर ईटा एक साइड। हाँ, फोन आयल तो पथराही के देख तक। ए देखे छी, रुक। हाँ। हाँ। चालू भऽ जाइ छै। आ चलि जायत अहाँके टाइम पर ईटा, अहाँके मिस्त्री नहि बरदायत। ईटा फैक्ट्री अही के छी? नहि तऽ अहाँके छी। आइ ना, है, ई केहन बात मालिक अहाँ छियै? अच्छा रे, बात करे छै फोन पर। सुनू ना। हाँ। एक मिनट, एक मिनट मैडम, एक मिनट। जी हेतै भैया, सर। लोकही से बहुत ऑर्डर आबि रहल छै। ए सुना ऑर्डर वाला हमर गप नहि सुनै छै। है, अखन रुकू हम ना। सब आगे में एलहुँ तऽ हमरा सबसँ नहि गप करबै, लोक ही फोन धरबै छै। वहाँ देखियौ तऽ। हाँ? बहिन सुनू ना, भैया हमरा दुल्हा के दहेज में घर बना के दे पड़तै, बुझला? हमरा ईटा चाही घर बनबै के लेल, दऽ न। दहेज में मर कतऽ सिनूर घर छै? लगेना छै जे टिकली साटना छै, चूड़ी छो, साड़ी पिन्हने छै, तऽ ई कोन कुमार तऽ छै? हमे नहि छै, हमर बहिन छै। हौ। अच्छा, अच्छा। दिसंबर में हमर शादी छै। भैया नीक छै ने हमर बहिन? बियाह करबो। र र। ए, ईटा लौ, ईटा। तऽ सुनियो ने, तऽ कहलकै हमर दुल्हा की जे हमरा जे छै से एगो दहेज में खूब अच्छा बंगला घर चाही। आ गई। केना ईटा हमरा दै छै? भैया से बियाह कऽ लेने नहीं ईटा दऽ देबो सबटा। है की कहलहो? देखी तनी दीदी। नाम के चीज से निकाल। दही, जे मन से बही। भैया तोरा से भऽ जेतै तऽ भौजी बगल तन बढ़िया खसुआ घर नहि की होतै। छै? मुँह संभाल के गप कर कह देलियो। बिजनेस में एना एना बात नहीं करल जाइ छै। अच्छा। ईटा देबो केना? या कि केना बोलै छ तोहर भाई? ओ भाई छौ कि के छियौ? नहीं, स्टॉप छी, स्टॉप। हाँ तऽ को सही से बोलेला, नहीं तऽ हम नहीं ले दीदी, नहीं ले आयब, चल दोसर भाटा। अरे सुनू ना। लिअ, लिअ। नीक से बाजतै। मुँह से बजा गेलै। हाँ, ना, तऽ सुनू ठीक। ना। हाँ बोलो। अहाँ सबके हाँ। कते ईटा चाही? कते ईटा घर, कते ईटा में बनि जाए? एगो घर कते में बनै छै से भट्ठा मालिक छौ तऽ तोरा नहि ध्यान छौ जे केना कते में मतलब बनतै? एकेटा घर में बरंडा तरंडा नहीं चाही? बरंडा चाही, टॉयलेट चाही, बाथरूम चाही, किचन चाही। ऑर्डर करै छै एकरा, हैं? सब चीज चाही से कहै छै तऽ ओहि अनुसार ईटा लेबै ने। हाँ। तऽ कते चाही? अहाँ के एस्टीमेट बनेने हेबै ना? ए कते में घर बनि जेतै से कहत। है, तोरा मिस्त्री बुझाइ छियै, भट्टा मालिक छियै हम सब। है, भट्ठा मालिक छौ आ ई तोरा नॉलेज नहीं छौ जे एगो जे छै से घर बाथरूम किचन कते में बनै छै से नहीं तोरा पता छौ? मतलब के सब काम हमही करबै, भट्ठो हमही खोलना छै, लोग के घरों के एस्टीमेट हमही करबा। ए भैया सुन ना, हमर भाई आ पप्पा छै से विदेश चलि गेल छै, तऽ हम दुनू बहिन छियै, कहली कि घर बना के हमर बहिन जे छै ने अपना दूल्हा के घर बना के दहेज में देतै। हाँ ठीके कहै छै भैया। हाँ ठीके, बड़का बड़का शहर में एना होइ छै। तब? अहाँ का दूल्हा जे करै छै हाँ। ओकरा कतौ जमीन प्लॉट कीन देला, नहीं तो घरे बनाल गिफ्ट में दे देला। हाँ, गिफ्ट में अपना देबै। अपने से बढ़िया फैमिली से बिलोंग्स करै छै की? जी जी जी, कते नीक आदमी। I am intelligent man. हाँ। ईटा भट्टा वाला। बहुत सुंदर, बहुत सुंदर नाम देखियो। जी जी। आदित्य ईटा उद्योग, सीता मार्का जमसर, भगवानपुर लकी। I am director. ई रोटे सब पढ़ते एलियै अहाँ लोग। यौ, ए ईटा भट्ठा के तऽ बहुत दूर तक जे से नाम सुनै छलियै, तऽ तें हमरा जे जी। रामू काका कहलकै जे चलि जो बुचिया ओहि ईटा भट्ठा लग, तें हम एलियै। अच्छा अपने जे छै जी फोन कर के किनको से पूछियो जे अपने ईटा लेब कते? कते? कते लेब मतलब कते में घर बन जेतै? दियौ ना हमरा एक ट्रैक्टर दए दियौ। नहीं गे दीदी, 2 ट्रैक्टर लऽ ले। 2 ट्रैक्टर? हाँ तऽ बरंडो किचन नहीं सुना ना, हमरा हमर हिसाब ए, से 1 क्विंटल सुनो। दए दे, 1 क्विंटल। अहाँ दुनू गोड़ा हाँ। अहाँ के मरद यऽ कि नहि? है मरद नहीं छै हमर, मरद विदेश गेल छै तो एक बेर कहलका हमर दीदी जे विदेश में छै हमर भैया आर पापा आर नहीं छै कोई एतऽ, आ हमर जीजो जी ने सब विदेश में छै। सुना ना तू दा ना, हम माथा पर ए। लए जाइ छियै। ई कस्टमर हमरा से नहीं समरे वाला छ। मौगी मुंह पुरखी नहीं जे ठीक। माथा पर ला ला के सबटा उड़ उड़ के ला जेबै सबटा। ई आल छौ डुप्लीकेट आदमी सब। अरे सुनू, ट्रैक्टर पर लेबै पैसा लागतै ट्रैक्टर। अहाँ अपन फोन नंबर दए दिअ। ना ना, हमरा उठा दियौ, हम ला के चलि जेबै। आई पाई के बात करियो करना हेतै तकर बाद उठा पहिले लगे ईटा देबै तब ने पैसा देब। अहाँ के ई रुइया के ढेरी बुझाइ हैं? रुइया। हाँ सुनो ने हे बात नहीं नहीं, तो छोड़ आदमी ईटा के नहीं, बात नहीं नहीं जाइ छरो। हाँ, बात करे से केहन ना केहन तक केना की उठा लेबो हो? बात केहन करै छै? गोर कारी उजर लाल करै छै। हाँ, चुप जा बरो। सुनो, हमरा 2 क्विंटल जे छै से 2 नहि गाड़ी समझै छौ ने 2 क्विंटल ईटा हमरा दे। कथी छै पठा दे प्याज घर पर। लहसुन आलू जे क्विंटल किलो हिसाब से बिकाइ छै? गे दीदी नहीं समझे वाला छै। तो नहीं कोन समझे कस्टमर वाला भैया आबि गेल ए, छै? पठा दे घर पर। तोरा आर के रास्ता भथला गेल ई की ईटे किनै लियल आयल छी? है ई ईटा कहला देखै छौ तोर नाम पढ़ लिया ईटा भट्ठा के तब नहीं लिया हो। मोबाइल नंबर लेबा? गे दीदी नंबर बता दे या नंबर लेबा? हाँ। दै, 98 में उठ के आ 97 में सुति के। जो उठि रिया सुति जइहे तकर बाद भैया लऽ घर लियौ। वाला विदेश से जे मोबाइल पठा देलको तकर नंबर छौ। हाँ, हाँ, विदेशिया नंबर एहन रहै आ छै। सुति के उठि के कत नंबर रहै छै? है जे हम मुस्टंडा तू केहन तऽ फेकना हो। गाय दीदी फेकना नाम छै ने ग? और लिख 98 उठि के हाँ। 97 सुति के। हाँ। ते छोरी के दे जगह दिमागो मोट बुझाइ तब छै। रख लेला रह। सुनो ने हो 98 उठि के हाँ। 97 सुति के। क्या बजे जाइ छै की? देबो? चल, चल क्या बजे? 5 बजे। हाँ ठीक पाँच छै बजे फोन घरे करियो। पर पठा दे कि चाहियो अहाँके पिया के दुनू गोटा के। अहाँ अपने लेने जाओ। चल गे दीदी नंबर चल। याद छौ ने? केहन पागल लेने आयल छै आ, भट्ठा बेटा। मालिक। डॉलर जे पठा दै छै ने घर वाला विदेश से। हम आ गए श्यामलाल। या भट्ठा एने छौ। एने कस्टमर हाँ। के पाला पड़ै छै। बाप रे बाप, बहुत ईटा देखै छियै, लाले लाल ईटा एक नंबर छै। नहीं पहिने भट्ठा वाला से पूछ लेबे, नहीं तऽ ईटावा दए दै छै, घर में पूरा खर्चा लगा दे आ घर धैले बाजार चितंग खसि पड़ै आ छै। वर्षा एलो हथिया चितरा धैले बाजार खसि पड़ै। नहीं नहीं भट्ठा मालिक के छियै हो? तोरा के नौकर बुझाइ छियै? नहीं नौकर तऽ नहि बुझाइ छै, लेकिन ओहिसँ कमो नहि बुझाइ छै। हम नहि भैया कहै कह छियौ तू देखो। नौकर छी। हम कहलियै नौकर छियै। से अपने नमस्कार बजै छै। नमस्कार नमस्कार। मालिक के छियै यौ? ई आई भट्ठा के? एम ईटा भट्ठा के मालिक। अच्छा अच्छा, ई सीता मार्गा ईटावा अहाँके छी? जी। नहीं ईटावा के बारे में अहाँके पूछै छी केहन एकर खासियत या? ईटावा के बारे में हमरा से अहाँ 3 महीना तक डिस्कस करू। लिअ कहियौ। I am sufficient man. अच्छा। ईटा कंपनी एंड डायरेक्टर। अच्छा। एंड सर्वेंट my. ई सर्वेंट? कथी भैया? तू तू जे छी ना हाँ। हमर राइट हैंड छी राइट से कहै हैंड। छी। हाँ। पिया चाहिए। ना तू चुप रह। है पिए है तो तोहर बेटा। ए, हम क्या पिए हबे? गई की भैया, बिना कहि बात दऽ। कर दे। हम छोड़ तऽ गई। छी, अरे चुप चल ना। चल अपना दोसर अरे भटा ना। अरे सुन ना बा, की? तोर नाम कथी छौ? हमर नाम Ramlal is a carpenter D. T. आ तोहर नाम की छौ बौआ? नाम से की करबी तू? आ कोइ पाइ ने बेसी कोइ दऽ देबी? आ सुनी तऽ बड़ा नाम बच्चा बुझने रहबै तब ने। लोग कोइ कहतै कतऽ से पूछतै, ईटा वाला। कतऽ लेली ईटा, ककरा भट्ठा में नहीं, लेली? नहीं, नहीं, तब भैया, गई अपने बात की नहीं एतऽ? करबै। कस्टमर देवता जे एकटा दूटा लेडीज सब ले तकरा फटकार के भगा देलकै। हां, ई नहि किछो बुझै नाम छै। क्या पूछे छै से तो कहत। नाम नहि पूछत कथी गाम पूछता? एकरा तऽ रखने छी तोरा भट्ठा के उड़ा देतौ। नहीं दन। बिजनेस में इस साल हरास से ले लियो। देखी बौआ। जते कोयला करिया रहे सब के उजरा बना के ढका देलकै। नाम पूछबै लोग पूछतै तब ने तोहर नाम कहबै ओहि भट्ठा गेल। मालिक के नाम पूछली तऽ नहि अरे भेल। तू चुप ना। अरे जी माता राम। केना किलो दै छी? तोरा कथी छौ? प्याज बेचै छियै, आलू बेचै छियै? ए, हमरा गाम में प्याज नहि आलू नहि सब कुछ नीके किलो कहै में छौ। बिकै छै। केना किलो दै छी? हाँ। से कह ना। ओ जे दूटा लेडीज से आयल रहो हाँ, तकरा से ई लाल बुझक करै छी। हमरा बुझा रहल छ। ए, अच्छा बुझा। माता राम। हाँ रह ने कह दे ना। ले कही। ई अहाँ का माछ मांस के दुकान नजर आबैया की? हे, तो केना लए गई। किलो दै छी ईटा कह ना, हम कनिए टा के घर एक फेर बनेबै। उड़ि गेल छ, एक फेर ए, उड़ि गेल। उड़तो तोहर तोरा बाप के उड़तो, बड़ हल्ला करै छै। ए, सुन रामलाल। बुढ़िया के छियौ तोहर? ए, नौकर बेटा छियौ? छै हमर चूसा लाल। हमर my छियै, नौकर हेबी तू ओकर, हम के नौकर हेबै? हे, ओहिठिना भट्ठा पियल छ तऽ हमर बाप my की करै छै तोरा? तऽ ई कहै छै जे नौकर छियै। चुप न रे। कोनो सामान लै छै हमर चूसा लाल तऽ बिना my से अगाड़ी उ नहि होइ छै। हाँ। हाँ, तऽ किलो हिसाब से आबै छै ईंटा खरीदै ले। ए, एगो किलो ईटावा के कए किलो होइ छै ताहि हिसाब पर हमरो के बैठबै छियै। हाँ। बुझै छियै, छी ने भट्ठा खोलि एहने लेबै। My तेहने बेटा हमरा बुझा रहल छै जेना भैया। डरे से लगै छौ पढ़ल लिखल निके खानदान के छी। ए, रुपैयो लए के आयल छै ए, देखी। कनिए टा तोहर घर बात बनेबै छै। हम। पैसा बेसी लए भए गई। जाइ छै तऽ गर्मी गोसाई घर आदमी- बनेबै कनियो गो। दिमागो कनि फीज भऽ जाइ अथी छै। बनेबै तुलसी चौरा। तुलसी चौरा। अरे करै पहिले छै। ईटा देखिया। चल आ, चल चल पहिले ईटावा देखबै। ई जे छौ एहिटा हाँ। देखी। कोनो तोरा 2 नंबर 3 नंबर ईटा नहि देखा दे, तू तऽ बुझै छी। हम बुझै छियै। 1 नंबर ईटा दे। अरे देख ले। हाँ। हाँ। ई तोरा भेलो। हाँ। 0 नंबर ईटा। एहिमे एकटा और खासियत छै। हाँ। एहिमे तोरा सीमेंट बालू बहुत कम खपत हेतौ। हाँ करेक्ट। ई कते दिन के बाद बढ़िया बात कहलकै। ए रामलाल दोसर देखा। आना माथा। ई भोला भेले। हाँ। 1 नंबर। ई भेलो 1 नंबर ईटा। एहिमे जे पिलर ढालबी तऽ लोहा के कोनो जरूरत नहीं छै, सिर्फ ईंटा पर पिलर जोड़ दही। र न र और छौ कोनो? एक ना ई वेरी गुड बॉय। चल ना। ई अहाँ का 2 नंबर मीठा पाक। ई भेलो 2 नंबर मीठा पाक। मीठा पाक। आ हम जो तोहार बाप। हां ईटा भूस भूस जाइ छौ। ए, मारबो न। मारबी दिया। अब भैया ई कहे जे हम तोहर बाप। एकरे लग घर बनबै छी। त ककरा लग बनबै? बेटे पुतोह बेटा लग छै, हम बनेबै। बनेतै तोरा लग। नया में बियाह केलिए ना त कहले कनिटा घर बना देबै। एकरा बुद्धि नहि छौ। ईटा घर बना देबी, एक एकटा ईटा के दारू पी के ई बकलहा भए जेतौ। ए दारू तू पिए देबी, हम के पिए छी? माय गे। अरे हमर बेटा नहि पिए छै दारू। ए त हमरा बाप से एकरा कोन मतलब जे कहै छै हम तोहर हेबो बाप? ने से नहि कहलियै माय गे। त। ई कहलकै ई छै मीठा पाक। हम कहलियै हम जे तोहर बाप। सामान ले लेलियै मिला के सामान ले ने चूसा लाल। ले कहि। तोरे बेटा ई त बुझाइ छौ हमरा। कस्टमरे छियै। तोरे फ्रिज उड़ि गेल छौ कपार। ए, एक सुन्दर हमरा बेटा के दिमाग फ्रिज उड़ि गेल। माय गे, एकरा समझा दे तोर पिए। ओहि लग घोसिया भैया देखा मारै छै। अरे छै। अपने महान लोग छी। हां। अपने बौद्धिक वर्ग के लोग छी। माता राम साक्षात वैष्णवी छथि। हां। हिनकर अपने बेटा छियै तै अनुकंपा से अपने के छोड़ि रहल छी। अच्छा। अपने लाइन में यो। हां, नहीं तो आधार कार्ड से लिंकित दू करा तीन दे। क्विंटल मात्रे लेबै, कनिटा घर में कते लगतै? हां, 2 क्विंटल बहुत माता लागत। राम, ई देखियौ ईटा ईटा। ई अहाँ के भेल हां। 1 नंबर स्क्वायर ईटा। अरे ई केना किलो दै छी? किलो? किलो? ई ईटा किलो बिकै छै? हे त किलो नहि बिकै छै त क्विंटल बिकै छै। माता अरे राम, ना। हां। ई बुझाइ छै नया सब- नया में भाटा ई सब खोललक। खरीदे वाला भैया हमरा किलो नहि बुझा रहल हिसाब से छौ। लेबै, 20-30 किलो लेबै, एकटा कनिटा घर भए जेतै। हां। चौर खरीदे आयल छी कि गहूम जे 20 किलो लेबिही आ घर लऽ के चलि ई जेबही। ढेरी छौ ना, ई हाँ। ढेरिये छौ ना ई। हाँ। ए रामलाल, दब माटि रहै छै ना तऽ ओकर वजन कम होइ छै, दिमाग तऽ छौ ने। अच्छा रामलाल, छो ककरो बात नहि। तोरा छौ अइ ने ढेरी दिमाग। के बौआ रे भए जेतै, तुलसियो चौरा भए जेतै, कनिटा घरो ले, भए जेतै। ढेरी के दाम अइ ढेरिये के बात कहि दे। ई ढेरी कमती में नहि बेसी तऽ 1.5 ट्रैक्टर हेतै। हप, 1 ट्रैक्टर हेतै। 1 ट्रैक्टर के तऽ पुते तोहूँ बस गेल रही। कते आ तऽ हेतै? आम दम तोड़ि नहि नहि 10टा छै, लऽ जेबो। नहि छै। आँय? अइया खड़ा भेल छै, एना ईटा नहि छै, भाग में ईटा नहि छै। ईटा बाप ईटा बाप। चोरि देने छै, पैसा कमबै छै भाटा में। ई सब टेक्निक छै। हाँ। अच्छा सुनू, हाँ। ईटा अहाँ बढ़िया चूज केलिए। हाँ। अपने के जे छै से मिला के हम दए देबै, बेना छोड़ि दियौ, काल्हि अपने के ट्रैक्टर घर पर पहुंच जेतै। पहिने फाइनल दाम कहि दे, द्वार पर जाकर झोल नहि। अच्छा ठीक छै। ट्रैक्टर ईटा झाँकतो आ पैसा भैया दे। 1.5 हाँ। ट्रैक्टर 20,000 20,000। हमरा और के प्रतिष्ठा वाला 20,000? आदमी के तोर हाँ। नहि क्या अच्छा नहीं करै छी। चूसालाल 20 टका दए दही, कहै छै 20 टका। 20 ए, टका। गुड़िया पागल छी। एखनी कहि तू 20 टका ई ढेरी का? ए, 20 टका कहि दे। 20,000 झूठ बाजै छी हमरा ला तू अखनी। ए, 20 टका कहि बुढ़ दे। सुन ला, झूठ ना बाज। बुढ़ारियो में झूठ बाजै छी। अच्छा। 20,000 कहलियो कि 20 20 टका। टका कहलकै अखनी ओ मालिक रामलाल। भैया। 20,000 20 हम टका झूठ कहलकै, बाजलियौ? जमान हारि गेल अखनी। हाँ। जमान हारि गेल 20 ए, टका में। भैया 20,000 के हम झूठ अरे, बजिए, बुढ़िया के 20 मरल मुंह 20 देखी। टका ले। ए, बात जवान के ठीक नहीं जो फेकना। जमान हारि ओ देलक भैया, अखनी 20 अहाँके हजार पिया। के ए, 20 टका दे। कहलकै 20 टका में। दे ओकरा 20 ढेरी टका। के, हैया ले। ले 20 टका। ले। साँझे दारू पी के हर एक बिजनेस में घाटा लगा। ले 20 टका दे। 20,000 के लिए बुढ़िया झूठ बजै छै। काल्हि 20 टका कहलौ, 20 टका। काल्हि जे ईटा भैया हम कसम से कहै छी, हम झूठ अहाँके धर्म में धर्म साल भर दिन झूठ नहि बजै, कहलकै 20 टका ढेरी के। हां। अरे जाओ। ए, भैया। काल्हि जे ईटा नहि पहुँचते ना तऽ लोकी थाना अ, बुढ़िया, पहुँचा बोले, के बोले, काल्हि हमरा 10 बजे दुआर पर ईटा हाँ, पहुँचा सुनू। दिअ। हां। अरे भाठा के एकेटा कृपा महान छै। हां। बात जमान के ठीक छै, जे एक बेर कहलकै बंदूक से निकलल हा गोली, हां। जवान से निकलल हा बोली, गोली। ईटा भाठा के कहियो पछाड़ी की नहीं जाइ छै। चलो 20 भैया, टका सुनो ना। कहलकै तऽ दाइये भैया, जाओ। सुनो ना। जवान ए, ठीक बुढ़िया छै। झूठ बजै। फेर कहियो अब हम 20 टका में उ ढेरी लगा चलि जाओ। हां, चल। ए, बुढ़िया तू झूठ चल बजै जे मैं, छी, चल। हैं? चूसालाल। हां, चल ना। सुनी ना, आबैत रहबै 20-20 टका में लैत रहबै 2 महल के मकान। चल ना, हेतै ना। भैया, हम झूठ बजिया तऽ बुढ़िया के मरल मुंह देखियो, हम देख कहली कि सुन रे। हां। साँझे दारू पी के बिजनेस पर बैसल नहीं जाइ छै, अगरबत्ती देखे के। तोरा जे मुस्टंडा जकाँ भए गेलियै दारू मांस खा के, तोरा काल्हि खिना हम टोटल मांस जे छै से उतरबा देबो। चल आइ तऽ तू घाटा लगली, चल तो कनिया लग।